हाँ हाँ आउ आउ कोनो बात नहीं आउ ढिमकी गे ढिमकी कतऽ चलि जाइ है के जाने गेलियै किछु नहि फुराइया आइए अब आइ भऽ गेलै घटकके आइ पुतहुआ रहै छलैया तऽ जमे काम करै छलै हम अकेले की करियै किछु नहि फुराइया फूलोके नैहरामे कोन यहाँ काम पड़ि गेलै गे छौरी छी गे ढिमकी गे या जल्दीसँ आइ जल्दीसँ केस तेस बान्हि दै छै कोनो ठीक नहि है बोललियै माय हमरा आइ गे कतऽ उड़ि मारै छी कनी ओहि काकी घरे गेल छलियै कनी नहि बैठ या बैठ बैठ घटक सब हैया बाबा अखन तऽ भौजाइ रहै छलौ तऽ कोनो चीजके टेंशन नहि रहै छलै देखै छी ने फूल धाँइ धाँइ सबमे काम कऽ दै छलैया एहि बाजी भगवानके नाम लऽ कऽ बौआ गई एहि बाजी केस बान्हि दै छियै दू जुटिया आ तब जे है से तोहर घटक जे पसन्द कऽ लेतौ तब भौजीके फोन करिहे गे फूलो गे हमरा हम बियाह नहि करबौ ऐ केहन बात बजै छै बेटी जाति सबके बियाह करऽ पड़ी तो अभी बियाह करती पढ़ती मारबौ धुमका देबौ अखिन ते हम पढ़ते लिखते आब कते पढ़बे इंजीनियर बनबे ओते ढौआ लागत ना हमरा बात करैया एगो भगवान के मनैने छी एगो बेटी है ये भगवान हमरा बेटी के नसीब कपार बढ़िया दीह हाँ केकरो यास नहीं करे लोक बेटी के से लई बुढ़िया केस तऽ केस कैला ओहन हो झाड़ै नहि छै कहियो गे बेटी हाँ। दूध हो घर में हाँ कनी हौ कनि के से नहीं होते आधा लीटर दूधो मंगबऽ पड़ती अब हे अगुआ सब ना अगुआ सब अभी तो ओकरा दूध दही जमे कुछ खेनाइ पिनाइ सब चीज करे काकी के कही अब यही देखी आगा बेर जे आयल रहू अगुआ भौजाइ ओते सिखेलको आ तोरा दिमाग कतऽ चढ़ गेल रहै हो केना के लोक जाइ है सेहो ने तोरा बुझल गेल जे तऽ लजाय बुझल क्या ये ना लजाबै कि ना थपड़ी कोही के ओना कतऽ लजेलै या देखी एकदम स्थिर से जइहे सबके प्रणाम करिहे प्रणाम कऽ के जखने कहतौ बैठू तऽ कुर्सी पर आराम से बैठ के जे जे पूछतौ तकर तकर जवाब दियही हिलबो नहीं करबी कनको नहि आ कुछो जे गड़बड़ भेल आइ तऽ आइ हम दो हत्थी लाठी देबौ आइ भौजाइ नहि से बुझ हँ फीता रबड़ सब लऽ कऽ छियौ रखने आ सुन ने चाइए लऽ कऽ विदा होइहे हम बना देबौ आ कहतौ जे कि अपने हम बनैने छी होतै तब ठीक रहत ताके माय तो दूगो छोटे केला बन चिकन के स्टाइलिश माथा बांध देती ये स्टाइलिश नहि कथा कुटमैती वाला बात है संस्कार झलकऽ पड़लै ताहि दुआरे कहै छौ अस्थिर से बाजला देखो एहि बेर फाइनल कहिए दिए जनन ते ना बुझला चल ना पहिले लड़की देखबै तब ना फाइनल करबै तो तो बड उताहल छी रे नहीं कहलियो दान दहेज के चक्कर में नहीं छटाई देख ओहन जे करबै से हम करबै तू ओहन कथू ने बजिए बुझली ने जते तोरा में खर्चा केने छु पढ़ाई लिखाई ई कपड़ा लत्ता बाइक सब में सब ओहन जाके उसलबै चल चुपचाप तू अभी चल ना तो देबो एके गर्दनिया में रुक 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 रे आब की भेलो फेर झड़ा लागि गेलो अरे झाड़ा लागि गेलै अबै छी तू ओतहि रुक एकरा तऽ हेकते हेकते जान चाही कतौ गेली शुभ काम के लागी तऽ बीचे में झड़ा लागि जाइ एकरा जल्दी कर ना आर तू रुकले कि नहीं आहो एनी पानी कहाँ है पानी नहीं है छछड़िए काटि लेबै नहि भेटतै तऽ हे भगवान हम बुझि गेलियै आइयो के जतरा ई खराब कर दी बुढ़वा बाबू बाबू हमरा बुझायो कथी जान के हमर बियाह नहीं करब इच्छा सार तू बेसबे छी तो जान के हमने बियाह करबे छियौ भोज खाइ दुआरे ओहि लड़की के छटलक ओहि लड़की के छटलक आ खाइते फिर अब खा के इसके हगित रह खाली सार हम छटै छियै ओ जते हम दहेज करी तते देबे नहि करे तऽ हम केना ओहि घरमे तोरा रिश्ता पक्का करियौ भोज कैसे खा ओहिना हगित रह वाह वाह पेट दुखा की कहियौ रे ओकरा सबके तऽ घरमे कतहु जुड़बे नहि करे है खाली सार सब लोग कले सामान खिबे कंपनी वाला थोड़ा कोनो खिबे है कहियो दालमुट खिया देला तऽ कहियो बिस्कुट खिया देला ब्रांडेड सामान खियाबो तब ना तोरा ना हमरा बियाह पर ध्यान ना हो तोरा खाली खाए पर ध्यान हो आ हग पर ध्यान हो हम रुक सार अबै छी तब ता देखबै छियौ रुक सार ता देखाबै छियौ आर तोहने बाप से भेंट करे लियो ने तऽ फेर कहिए तू पढ़ हमरा पर बोल छी ने। धिया पुता के छेछरिया कट या बना सार कहि के की बोल छी दियौ एक लाठी। सुन के जो अलगे बैठिया किनका देह में नहीं भिरिया सेंट तेन मार गेल छी हम। जते केकर रुपया के सेंट मार छ, हमरे रुपया के मार छ ने। तो दहेज में सब गिनेबो ना। त गिनेबे करबै चल। ओहि दुआरे तऽ बियाह नहीं होय दै छै हमर नते। हां आप धारा पे सब नहीं लगता ना। चल ना आप नहीं लगता। ओए जाए कहो जे धारा लगली है तो ठीक नहीं होता। चल ना तू सार चुपचाप। ये घर है। हां निक से रहिया निक से केना बजिया। हां ते चिंता नहीं कर। घर एक पछिए कि नहीं? सुनो नमस्कार। नमस्कार नमस्कार। कते लेट कऽ देलखिन। की कहू रास्ता पेड़ा एते ने खराब है ने। हाँ। घर से निकले के नहीं मन करे। से तो है समय साल अखने फगुना हट चढ़ल है गर्दा माटि सब रंग के बात। हाँ ले चाय पीबू हम बेटी के लऽ के अबै छी। ठीक है जाओ। रास्ता पेड़ा नहीं खराब। हाँ। तोर गैर खराब। हमर गैर खराब है तू चुपचाप रह बेसी नहीं बाज। चाय पी चुपचाप। मिठाई छलैया छूटि गेल। जा ई सब के नहीं होते जरूरी है। नहीं तऽ हमरा सबके संस्कार में है न मर मिठाई जखने मेजबान अबै है तऽ दै है। हाँ वो तो बात है। कहली कथी लड़की के देखाओ ना जल्दी। या तैयारी होइया गाय भेला लिपस्टिक कनिका जल्दी गाय। करू तैयारी खइये। आ तू चुपचाप रह खइये खइये खाली अपने बजैत रह। जे खाए वाला से खुआ ना। कही भगवान के या भगवान जहिना कलश भरि कऽ कलश कातमे धऽ दियै कहिया हमरा पसीन कऽ ले कहुना पसीन भऽ जेतौ न तऽ भौजा जे डाँटै छलौआ जे बियाह नहि होइए बियाह नहि होइए ओकरा चकमा देब। जय गणेश जय गणेश जय गणेश महादेव कही जय जय ओहि साइडमे धऽ दऽ धऽ दऽ। देखी प्रणाम बैठाओ ना। प्रणाम कर बैठ। सब गुण से संपन्न हमर बेटी है। जे चीज कहियो सिलाई कटाई सेहो सिखा देने छियै। रंग बिरंग के डिजाइन वाला ब्लाउज सब सिबै है। हाँ। आ इम्हर पढ़ाई लिखाई सेहो जे है से कथी कही इंटर कऽ कऽ बैठल है। ए इंटर कऽ के बैठल है? हाँ। नाम की भेल बौआ? कही बौआ नाम की भेल? ढिमकी। एक गो बेटी है एकलौता बेटी हमरा। हाँ। हाँ, घर कतऽ भेल? घर कतऽ भेलै जाहि गाँव नहि एली आ ओहे गाँव ने घर भेलै ने। ई कोनो प्रश्न भेल तऽ उ बुझलियै गाँवो के नाम होइ ने। घर जे कहलियै ई अपने जानकी जी के शरण में आयल छी। जानकी नगर नाम है। ए जानकी नगर। हाँ। तऽ बौआ नाना के नाम की भेल? नाना के नाम नहीं बुझल है? नहीं बुझल है ताहि दुआरे तऽ पूछै छियै। शेर पूजन। श्री पूजन। हाँ। अच्छा तू तऽ चुप न सार जे पूछबै से हम पूछबै ने। हाँ नाना के नाम की भेल बौआ? तऽ कहले श्री पूजन। एकटा बात कहू तऽ। हाँ। हम लड़की से पूछै छी कि अहाँ से पूछै छियै? जा तऽ अहाँ पूछू ना अहाँ खाय पर ध्यान दऽ दै छियै। पहिले पुछियौ ना नीमन से कही बौआ तोही कही। हम अपना बेटा के अहाँ से बियाह कराब कि हाँ बेटी से? एकटा बात कहू तऽ। रैठल कठी एहन कट बुझाइया। तऽ बौआ मामा के नाम की भेल? बेचना। ए बेचना बहुत बढ़िया। आ ममहारा कोन गाँव भेल? कही ना लक्कर। लक्कर। वएह ओ कहलक गलती तऽ बड़ बढ़िया। अहाँ नहि जनै छियै जे कलकतिया वाली छियै। हम खाना गाजो खाना पीआबू कि ना कब पूछबो। कतऽ जाइ छियै? चल ऐसे मन भरबे ने। कतऽ जाइ गेलै? टॉयलेट लागि गेली गेली टॉयलेट। बाप रे बाप तखनी से ठूसने जाइ ही आ लगले लगले झाड़ा फिर जाइ। सब दिन से खाए के आदत है बेसी। हाँ देखिए जते गुण अहाँ खोजबै ने सब गुण हमरा बेटी में है। केहन लागल हमर बेटी बौआ? हमरा तऽ पसंद है। पसंद है। हमरो सबके बड़ बढ़िआँ लगै छी, बड़ पसन्द छी। आ एगो बात कहलियै, हमसब तऽ गरीब दुखिया आदमी, एकर बाप तऽ पहिले हे बौर गेलै, तऽ हमर कथन एके गो बात, दान दहेजमे हमसब कमजोर छी, पसीन हैत तऽ बात करू। देखियो, हमरा तऽ लड़की पूरा पूरी पसंद है। हमरा कुछो नहीं चाही। बस ई लड़की चाही। देखियौ, कुछो नहि चाही, लेकिन हमहूँ ओते तऽ नहि छी तेहन। बेटीके विदा करबै तऽ खाली हाथ नहि करबै विदा, जे हमरा जुड़तै बौआ सब हम देब। भऽ गेल, खाली हमर बाबू गार्जियन है ना। हुनका से बात विचार कर लिअ, हम तऽ ठीक है, जब लड़का राजी है तऽ हमरा गार्जियन होतै तऽ ओकरोसँ हम बात कऽ लेबै। गार्जियन हमरा खराब नहि, गार्जियन हाँ। बैठथिन। हाँ, तऽ आब लड़की तऽ पसन्द यऽ हमरो। अच्छा। हाँ, आब भऽ गेलै। सार, तू बात करै छियै तऽ तू बीचमे केना बैठ? अभी तो आदत नहि छूटे हौ। सुनथिन ने। हाँ, कह। हमरा कहथुन ने, केहन लगलै? तऽ लड़की तऽ पसन्द यऽ। तऽ आब एकटा बात सुनि लू। देखियौ, हमरा बेटामे जते खर्च भेल है, सब अहाँके दिअ पड़त। देखियौ, बेटा ने कथी खर्च भेल है? देखियौ, हमरा जमीन जाथा के कोनो चीज के कमी नहीं है। 3 बीघा खेत पतार है आ 20 कट्ठा घरारी है। हमर बेटा है इंजीनियर के पढ़ाई क के घर में बैठल है, नौकरी खोज रहल है। अच्छा। हाँ, तऽ अहाँके दान दहेज कते पड़ि जायत? सुनू, चारि चकिया गाड़ी चाही फॉर्च्यूनर के। हाँ?